आइ छुट्टी है ना। हाँ। एक सप्ताह। हाँ हाँ। तो उहे दुआरे कल। अच्छा, स्कूल में छुट्टी छै तऽ पढ़ै छ कि नहि? हाँ, पढ़ै छियै, ट्यूशन जाइ छियै। आ स्कूल? स्कूल जाइ छियै, स्कूल आइ बंद। कोन क्लास में छियै? पाँचमा क्लास। बच्चा भऽ के जे छै से काम करै छै? भैयो करे। आँय? सब भैयो। एहिमे से निकाल दे, एहिमे से। केना छै? इसका 30 पीस है, चार लगा देते हैं। चारि लगा दै छै नहि? देख सकै छियै ई पुल छै, रामपट्टी के पुल, आ एहि पुल पर जे छै से तारकुन बिक रहल छै। तारकुन जे छै से हम खाय लए पहुँचलहुँ हेँ। हालांकि धिया पुता सब बेच रहल छै, ई खराब बात छै, हुनकर पेरेंट्स सब नहि छथिन। बड़ा मस्त लगै छै खायमे। देखियौ कतेक तेजीमे जे छै से ई बच्चा चला रहल छै। अहाँ सब तारकुन खेने छियै? देखियौ ई तारकुन जे छै से सालमे एक बेर मिलै छै। एकरा खेलासँ जे छै से बहुते फायदा छै। पेटके सम्बन्धित जे छै से बहुत सारा बीमारी जे छै से एहि तारकुनसँ जे छै से अहाँके ठीक होइ छै। कोनो फल हाँसू से देखियौ कते सचेत कऽ रहल छै जे हटि कऽ रहऽके लेल। एकरा निकाल, एकरा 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 निकाल, एकरा एहिमे से, एहिमे से, एहिमे से। ई वाली बड़ा नीक छै, ई स्वादिष्ट छै। तऽ पढ़ै लिखै लए नहि जाइ छै तू? हाँ, पढ़ै लए। तऽ ई काम करै छह? की करिए, पूरा महीना में कमाइए पड़े है ना। तऽ बाबू माय से नहि कमाइ छै? तऽ तोरा तऽ नहि करऽके चाही काम। की करे, काम तो कर ले। कहलकै तऽ आबि जाइ छियै टाइम बचा के। टाइम बचा के आबै छह? स्कूल। अच्छा, बड़ा स्वादिष्ट छै। एहिमे जे पानि भरल छै, देखियौ कते पानि छै, लबालब पानि छै, आ एहिके अन्दरमे जे पानि भरल छै ओ अहाँके बड़ा स्वादिष्ट होइ छै। जँ अहाँ सब खेने हैब तऽ कमेंट जरूर करब। बस भऽ गेलै। आब तऽ कए गो लऽ लेबै आओर? 50 रुपैआके हमरा फ्री नहि ने खिबै छहक? हमरा फ्री नहि ने खियेलक? पाइ लेबक ने? हँ, पाइ लऽतै। पैसा नहि लेबै तऽ हम केना ओनाहिते आयल छियै? हम हेले तऽ आयल छियै। सही बात, लेकिन तोरा काम नहि करक चाही। पानि सबटा हेरा देने छह ओहिमे बबुआ। एखन तारकुन के सीजन छै, जामुन के सीजन छै, आम के सीजन छै, लीची के सीजन छै, तऽ अहाँके पसन्द करऽ के अइ जे कोन अहाँ की खाय चाहै छी। अहूँ सब खाउ, बड़ा नीक लगै छै खायमे। देखियौ दूर दूरसँ लोक सब आबि कऽ ई खाय लेल पहुँचै छथि, आ अहाँ सबके नहि मौका मिलैत हैत तऽ अहूँ सब कतहु जाके ई चीजके खाउ। बड़ा नीक छै, बड़ा स्वादिष्ट छै।